बाप रे बाप, मिजाज हेरा गेलै। पानि पी लेलियौ। नीले गगन के तले सुबह के 5 बजे, हाथ में लोटा, लोटे में पानी लेके झाड़ी में हागने चले। कतऽ छै? की भेल? सरी देवी। की? कनि चाबी लेके आबो तऽ फटाक से, हमरा जाके छै कनि मार्केट। कतऽ जेबै से? भौजी वाला गाड़ी है ना, लाना चाबी लेके ना। कते जाके तोरा हिसाब देबे के छै, दुकान में जेबो कनि, लाब, सामान किने के छै। पैदल जाय जाय से गोल दुखा जाइ छै। भैया तऽ छैहे नहि गाड़ी घर में, तऽ गाड़ी रखे रखे खराब हेतै। ओहिसँ अच्छा हम चला लै छी कनि गाड़ी। भैया थोड़े बोलते, भाई छै ने, भाई वाला में गाड़ी में तऽ पूरा हक है छै। कतऽ जेबै से कहू पहिले हमरा। अरे, दुकान में जाइ छी कनि। हाँ। तऽ जल्दी आ। जल्दी आबै छी हम, हाँ। ठीक छै। ठीक छै। जिंगा जिका जिंगा जिका जिंगा जिका जिंगा जिका ए ए ए ए। गाड़ी स्टार्ट कर लै छी, जेबो कनि फटाक से, दुकान से आबि जाइ छी, मजा आबि जेतै। हाय, ई की भऽ रहल छै? हाँ, की भऽ रहल छै? की भेलै? तोर बाबा कीन के देने छौ? हमर हमर भैया के गाड़ी है। भैया के गाड़ी? हाँ। हाँ? ससुर से भेटल छौ? गाड़ी पर से उतर, गाड़ी पर से उतर। की भेलै? दुकान से पकड़े आबै छी। अरे, अपना तऽ जरला बन में राख नहीं देलकौ तोरा, हाँ? आबै छी कनि गाड़ी। हमर बाप मातारी दहेज में हमरा गाड़ी देले है तऽ ई गाड़ी पर हमर साय चलत कि तू चढ़बे रे? तऽ साँझ तऽ बाहर में हो ना तऽ। बाहर में तो हमर घर में ही सौ से मंजूर, लेकिन तोरा नहीं चल, चल चल। दुकान में से आबै छै जे ना, हमर दुकान नहि में से? हमर भाई के गाड़ी छै तऽ हमरो आधा हक छै ना एहिमे। बाबा हिनका कीन के देने छिन। नहीं कहे कि फट से चाबी उठेलक आ चल देलक, जेना दहेज में हिनका ससुर देने है, ओहि खूबसूरती के बाप देने है। हमर भाई के ससुर देले है ना। कथी के भाई? आधा आधा हमरो। कथी के भाई? कथी के हमर? भाई के जेना दहेज में भेटल है तहिना जाउ ना हम अपना ससुर से मांगब दहेज में। हमर ससुर गली में नहीं देले। गरीब है, कमैया में झमैया लागल छी। हाँ, ससुर के कमैया में झमैया लागल है। बेटी जन्मावे के औकात रहे बेसी गाड़ी खरीद बेसी के नहीं देबै। बोलियो भौजी, कह देलियो बेसी। हाँ? नहीं औने नीचा करके बात बोलियो कर। बेसी नहीं बोलियो, कह देलियो। बेसी चाबी लाबो, नहीं चाबी लाबो, हमरा जाय के चाबी छै। ल ले। चाबी कह लाबो। रहल छी गाड़ी में भिड़ियनी। चाबी लाबो जल्दी। कह चाबी रहल लाबो। छी गाड़ी में भिड़ियनी। हमर दिमाग खराब मत करो, दुकान में जाय के छै, जल्दी दियो चाबी। सदरखन ई हो गे जात त ई चाबी लके जात, गाड़ी लके जात। दियो ना। ई दुकान पर बिस्कुट लाबे से जात माथा त ई खराब चाबी तोरा लके। कहले ना हल्ला। आना छी ना। की कहले छी? चाबी लगा ले देब हम। नहीं देब चाबी, चाबी नहीं देब। लेतन। की भेलै, की भेलै? मोटरसाइकिल से जातन। एक दे दे ना चाबी, छिना लेलको, आब गाड़ी लेके जाइ दू छै। किलो कोबी आना जाइए दू तीन से झापड़ मार मोटरसाइकिल देले हमरा से। कहता। हाँ? तेल भरबै। ए मौगिया के ई हिम्मत जे चल हमरा भरा से के मारतै? ना। तोहर बाप जे गाड़ी देलको हाँ। तऽ तू गाड़ी वाली भऽ गेली। हाँ। आ हमर बाप जे रुपैया जे गिन कऽ बुढ़वा मुनसा देलकै। बुढ़ा मनसा से हाँ? फरियो, हमरा से नहीं फरियो। से के नौकरी में देलको। ए तोरा ए की? कहाँ से? हमरा तोरा से के हमरा बियाह से कहाँ पहिले से? नौकरी भेल नहीं रहे। चढ़ा देबी तऽ नहीं, फोड़ गाड़ी देबो। देबी। फोड़ी फोड़ के देबो। देबो। खोल देबो, आग लगा देबो गाड़ी में। एक के बेटा ना रहे तो बांस ना बच्चो, एक के गाड़ी बेटा तो आग लगा देबो गाड़ी आग में। लगा, लगा आग लगा के देख। लगा देबो। देख लगा लगा देबो। के चैला जका चीर नहीं देलियो। गे तोरा लगा। घर के चला ना। हाँ, लगा ना। लगा। चक्का चक्का सब लगा ना। हवा खोल देबै कल हम। हाँ, खोल के देखी, खोल के देखी, रे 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 रे, खोल के देखी। हे, हाथ खोल के। देखी छियै गे। लगा बे हाथ। रे बुढ़वा। दोनों चक्का के हवा रे खोल दे। चुटकी वाला कहाँ गेले रे? रे बुढ़ाऊ रे, रे टाटी वाला। बुला बुला बुलवा के दूध के दूध पानी, आधा आधी गाड़ी काट देबो, आधा एक चक्का ले लेबो, एक चक्का ले लेबो। आज बुला हम गाड़ी फरिया दे, हमरा गाड़ी किना दे। नहीं तो 2 रुपया के चॉकलेट लावे ला ई गाड़ी निकाल के जाइए, फट से चाबी निकाल के। 2 किलो कोबी कालखन लावे के रहे, हाथ पर ही पैदले नहीं जा सके ये टाकी तो वाला हमर खोल भाई के के गाड़ी आधा हक है हमारे में। छियै जे पैदल हमर खेत में जन के, खेत में जन के जाए पन पिया पर तो गाड़िए से जाए। हिन कहत एकर सासुर देने है कि एकर बाप देने है? तोहर जाओ। बाप देलको तऽ तोहर बाप के नौकर हमारे छियौ ससुर हमर बहुत से। पैसा देले, इनका तू घर बना लेली, हमर गाड़ी किना के नहीं देली को। ए, तोहर ससुर तऽ किछो नहि देलकौ। हां, तू नहीं देले तू पाई। लोग नहि करथिन बाबूजी। नहीं देले तो बाप हमरा। तोहर हाँ, फ्रीए नहीं में देलौ। बियाह भऽ गेलौ तोहर। फ्री में सुन, ठीक है, जो फ्री में बियाह कर हम ना सुन। नहीं नहीं, हमर बाप रुपैया देने रहे। हां। बौक बता रहे, तोरा किछो नहि देलकौ, आदर से बियाह करऽ पड़ल हमरा। हां, आदर से बियाह कर ले। सब तऽ हम अपने तरफ से केली हम। हाँ, तो हम लोग तो गाड़ी किना लेने देगा, बीचा बीच का फटा दे सब जमीन। सुना छथिन? सब खोल जमीन बांट दो, एकरो आधा आधी बात। बड़का। एक चक्का हम लेबो, एक चक्का सुन ले ले पहिले हमर बात सुन। भाई दुआ जते सब आधा आधी बतिया ना ना, सुनते नखनी ई बोमला सुनते। पहिले सुन ना हमर बात। जीत उठ गेल हम, पूरा खीस उठ गेल छो, हम कह देले हमरा गाड़ी पढ़ल किना दे। लिखल रहे, नौकरी चाकरी कर दे तऽ ओकरा मोटरसाइकिल देलकै, दहेज देलकै। हां। 1.5 लाख। तू बोतला रहे, तोरा किछो नहि देलकौ। तो उ न रे देले तो बुढ़बा मुनसा, बोतला जनमा के तू हमरे ला धैलही रे है आ किया दे तो हमर बाप तू कसा के लाब, हमहू गाड़ी गाड़ी पर किना दे, चढ़तौ। हाँ, हमहू हमर गाड़ी। बाप तू ये किना दे गाड़ी। जनमा के दलको रहे तऽ तोरा। हम कहाँ से दिया है के अपना बाप के कहब किना कि दे देबे ने कि तो हम आज दे। हम तोरा तो गाड़ी जनमा के के हम धरे छी बोतला। एक बार तुझे सब खोल देबो आज, आज गाड़ी देखै छथिन? गाड़ी देखै ना छथिन? तोरा खोल देबो। तू जा अपना बाप से जल्दी लो जबरदस्ती। गाड़ी छीन ले। मेरा तोरा फोन मोटर फोन दे जल्दी पैसा ला पैसा ले जल्दी पैसा ले जा अरे, तोरा रे, मोटर फोन दे छोड़ छोड़ ना तोरा तोरा मार दे छोड़ अरे ईटा धन ईटा हमरा धन छोड़ आज हमरा माथा पर अरे ईटा धन ईटा धन ईटा धन फेंक ना ओकरा। पैसा जल्दी हमरा गाड़ी दिला दे आज नहीं तो आज हमारा सबका ताश में पूरा घर में आग लगा दे आज रे भगिया जल्दी हमें पाई दियो गाड़ी दिला दो शांत शांत रहो। हमरा गुस्सा हो गिनती गया। दल के ओकर बाप गुस्सा शांत करू हाँ? गुस्सा शांत करो अब हटिया तै न रे रे ओकरा से के तो पढ़ा लिखा के नौकरी सर्विस धरल के तो ओकर बाप गिनती दल के तो- तोरा बोतले लड़े न पर से हमर बाप गिन के से दी रे मार रे तोरा जे कहत रहे पढ़ पढ़ जो स्कूल तू ओहि गली में छिछियाइत घुरैत रहे पढ़ लिखे के बड़का आदमी बन गेले हम तही से पढ़ल के लिखल के तब ने मोटरसाइकिल देलकै तोरा कहाँ से देलकौ तो तू किन के ते बाप छी ना तू ना हमर बाप छी ना जा बुढ़ौरा दोसर के बाप हमरा देते ना तू देबी हमरा गाली किना दे तो हमरा हम कहाँ से दिए मोटरसाइकिल घर द्वार बेच दे सब पढ़ल के लिखल के तब ने देलकै तऽ तोरो दितौ ने मोटरसाइकिल पढ़ते तऽ आखिरी पलबे हम आखिरी हम पलबे उसन रे बोतला तू बोतला के बोतले रह में फेर हम मार। बुढ़वा मुंजा से फरियेबै हम ने किछ जानी सुनी एक त हमरा ई बोतल लड़न कपार में के सब मिल के सड़ देले बुढ़वा मुंजा जते तू ओकरा सिया के पढ़बै में आइ हम खर्चा घर में जाइ छौ, ओते बेच हमरा लाख रुपया हम गाड़ी अच्छा ओकरा ओकरा पहले समझाओ ओकरा पहले समझाओ कि घर में के हम नहीं घर समझे त आ जाइ छौ हम घर में आइ लगब दुनू मिल पा आइ छोड़बा नहीं आइ आग लगत या जहर खाते तऽ ई बुढ़वा मन सब बुझतै मंदोदरी पुतो आ सरबन बेटा हमरा कथी हमर बाप महतारी देले ये तऽ हमर साँझ चमक चमक के चढ़ै छै चाभी चाभी तऽ जीवन मे नहि भेटै वाला छै आइ के बाद हिनको नहि भेटै वाला छै ठीक ना जाओ न, हमरा नहीं देब लेकिन घर में देखू कि कथी करे हम के क्या देखा जाऊ हमर फोन ये बाटल भाई पड़ोसिया दाखिल रह देथु हे भगवान।